काम छै एकदम से काम करैत करैत लोकके खेत जाइत जाइत एकदम से घरके काम ओहिना सट्ठर ओहिना लारे पुआर। आ ओ बुढ़ियाके जनमे गेल छलियै आइए कोला, आ ओ बुढ़िया कहन छलै तऽ से खेत उतार दिना अथी मूस खियाबौ, आ से ओतेक दिना ओकर जन खटि देलियै से कहलकै खेत उतार दिना खियाबौ, अखन तक नहि खियाइन सकै मैया। तब तऽ मन होइत रहै ककरो जनमे नहि जेतै। के कथी करै छी, कथी बजै छी? कथी बोलबै? आ उ बुढ़िया के से जन्म गेल छलै आइ कोला, आ बुढ़िया के कहन छलो से मौस खिएबौ, आ त कै दिन भए गेलै खेत उतार के? हँ। अखन तक खियन छौ? चुपे चापे मुँह तोरे नहि रहबी तब खा सकबी मौस भात। जब तक नहीं कभी बुढ़िया के तब तक नहीं देतो बुढ़िया, बुझली कि न? के बुढ़िया के नहीं मक्खी चुसनी बुढ़िया है। हाँ तो हम कथी तू कहबी त नहीं हेता, हमरे टा कहला से रे। चल न दुनू प्राणी जाके कहब, कहबी तब न। हाँ चल न कहबै, छोड़बै नहीं उ बुढ़िया के। हाँ कथी कहै छै, ओतेक दिन फोकटे में ओहिना खिया दे, अथी काम करा लेलकै, एको दिन तऽ मौस खियाल के है ने, आ खेत उतार के दिन छोड़ि देबै। हाँ तऽ कथी कहै छौ, अपनो के जन में कही तऽ क्या कुंटल धान भेल हो अपना रो? 2 कुंटल धान कमेलही कि नहि अपना आरके भरि अगहन में? हाँ भेल है तऽ 2-3 कुंटल भऽ गेल हेतौ ना? 2-3 कुंटल हाँ। ठीक है, 2-3 टू के क्या क्या महीना तक चलतो? साल भरि खा लेबी दुनू प्राणी। गे राम गे राम, कही तो वह धान या चोरे रखेबी या जैसा नहीं किया पड़ता, जैसा नहीं करे पड़ता है। वएह धाने बेच के किनबी हे। तो कहीं बेच कपार बेच के कथी छौ घर में? चल पे बुढ़िया लग। हाँ से बुझ रहे बुढ़िया के हम छोड़बे नहीं। नहीं तो बुढ़िया के कथी कहै छै, क्या किलो खेबही तारू मौस बुढ़िया के? 10 किलो खेबे, क्या किलो खेबे, क्या किलो? पहिने अरे गप के करने के बजे तब हमरा तोहर बात नहीं निक लगैत रहै छौ, की दिमाग पहिने गप करने चाहे। नीक से बोलबी तऽ नहीं हेतौ रा। 10 किलो 10 किलो बुढ़िया जतो 10 किलो। हाँ चल 1 किलो खेबे भेले, चल चल। 1 किलो नहीं 2 किलो। 10 किलो 1 किलो तू 1 किलो हम। ले चल ना, चल। चल। कथी करबै, असगरुआ भए गेलियै, धानो सानो सब कनिए छी, कुछनो केने जनो सब नहि टेरै छै आइ काल्हि, जनो सब नहि टेरै छै। कथी करबै, दिक लागि गेल अछि, मन भेलै सबटा अरबे सुखा दैतियै। जो कतेक माथा पैच करब एतेक। कना बुढ़िया के है बुढ़िया, तोरा खेत उतारनी क्या दिन भऽ गेलो? 10 दिन भऽ गेला, मौस माछ कहाँ खियेली कहियो आँय? हाँ अतक धान है छै, अतक धान काटि देलियो अथी में से एको दिन खिएबे न करलक बुढ़िया, या खेत उतार के दिन न खियाइ छै। गौ मैया गौ मैया, हरो तोहर बोरिया कथी ले नंग बाजै छै? कथी ले एहन बाजो? ठीके बात करनी में बजहो, बुझली कि न के? आ तू धान ताले कुटाइयो लेली धान काटि के आँय, आ मौस खिएबी कहिया हमरा के? काल्हि के मरि जेबौ तऽ आब। आइ आइ खिएबो, काल्हि खिएबो, परसी खिएबो, फन्ना खिएबो, चिन्ना खिएबो। हरो तऽ पैसो हेतै तब ने खिएबो। बुढ़िया पैसा धान छो जे घर में ढेरी के ढेरी लागल छै, धान बेच के हाँ। नहीं के अथी करल है जाओ। हाँ, धान कथी छै? धान नहि छियै पैसा आइ। कहै छै जे कहे ने नहि खियाइ कमन पर साफे कहे ने नहि खिएबो हम। ओ जे दम नहि रहै छै तऽ पहिनियो ने बोल। हाँ। बुझली ना? एक हरो महीना तऽ कहलियै तऽ बोलके। खिएबो तऽ खिएबो, तब कहली एकरा पैसा आबै ले दे ने। या, तोरा कतऽ से पैसा एतो गे? कोन हमरा जागीर हौ से तोरा पैसा हमरो एतो? उ सब नहीं जान छी, बुझली ना? जौन के जहाँ चाहिए तसे। हाँ, चाही। बाप रे बाप, आइए खेबी तऽ आइए। आइए कहै छै तऽ खेत 2-4 दिन 4-5 दिन भए गेलो। गौ मैया गौ मैया, ई छौड़ा तऽ एक बर बजै 4 बर ओकर बहुरिये बजै। बजबै ने तऽ कथी करै छी तेना तऽ बजबै नहि। काम करेला, धान कटेला, छोपैला भीड़ पड़ल है आ ढोबैला, बुझली कि न के? आ ओतेक दिन काटि देली। हाँ। ओतेक दिन एगो दिन मौस माछ खिएली से हाँ। चुपचाप रहबौ। है तऽ रह ने 1-2 दिन और थम ने। 1-2 दिन में हाथ तोरा 1-2 दिन तोरा एक 10 दिन वर्ष भऽ भए जाय। गेलै। गौ बाप रो पो भनसिया 1 बरस भए गेलै रौ, कहै छौ 1 बरस। तऽ 4-5 दिन कमती भेलै बुढ़िया के बुढ़िया यहाँ चारि वएह पाँच- मौस लेल राति में लेल लेल फिरै छियै। अगे आब ओते धान लए गेली हमर में से बहिन, आब यहाँ बेच लेबही 10 किलो लाबि लेबही दुइये तऽ परानी। अपन से ना खाइ तऽ तू कहली ना खिएबौ तऽ कहाँ खिएली गे? अपन से धान बेचे से कहाँ ने वएह खातिर हमरो के पेट भरे के खातिर तऽ लोक के जन्म के अथी करने फिरै छै। हाँ। अपन धान के बेच के कहाँ ने तोहर जखा धनिक रहती हम ने आ तू हमर नौकर रहती तऽ तोरा हम वही दिन खिया देतियौ, बुझली कि नहि? तोहर अरे जखा तऽ अखन को बना ने ले हमरा नौकर, तोरे नौकर भए जेबौ। नौकर धन छै अकरा नौकर बनतै कथी? तऽ तू बाजै छी नहि खिएबही कि नहि खियाबे? आब कही एकेटा बात कही, तू खिएबही कि नहि खिएबही? 1-2 दिन आर रुक ने। नहि, एको 2 दिन रुक नहि रुकबो, आइ अखनी चाहिए हमरा सब। आँय, हमरा सबके अथी ने अथी ने भटके है मन आँय सपना में खाइत रहै छै फन्ना चिन्ना के। ए बा, फल्ला चिल्ला के खाइत रहै छी रो, तू तऽ हँसिए लगा दै कहियो छै सुगर हमरा। के हाँ, खाइ बुढ़िया छियै के तऽ बड़ कहियो हँसी। मुर्गा के खाइ छियै तऽ कहियो कथी के खाइ छियै आँय? तो तऽ सुगरो के मांस खाइ छियै? हे गै, जखनु मन लगल रहै छै ने माछ खाइ लए नहि खाइ छियै तब सुगरे टा के नहि बिलाइयो के खा जाइ छियै सपना में, बुझली कि नहि के? हरो, तऽ सपना के बात कहू, अपना होइ छै। तऽ सपना तू देखबै छी हमरा आँय? अपना बना ना खै सपना देखै छी बड़ से। हौ, ई नंगटीनी बुढ़िया हो की कहै छौ, हम नहि देतौ खाइ ले एक। हर तऽ 2 अपने 3 बने। दिन रुकि ने जो। धान धान दऽ दियक बुढ़ा धान। रो, ई उसना केने छियै। ओ बुढ़िया के कतेक हँस के लगै उसना की नै छियै। तऽ तू दुनू परानी तऽ ओ तऽ दूर से एलियै। लऽ के करै ओ तऽ दूर से एली, तोहर लग से कथी छियै लए के बिना नहि जेबै वाली छी आ नहि तऽ अखन तऽ खिया अपन घर में। हे भगवान, आब कोना करबै हम? पैसो नहि छै। जेना करबी तेना कर, लेकिन करऽ पड़तौ आइ के, बुझली कि नहि के? हरौ, एना कर, हारि माने झगड़ा टूटे। रौ बौआ, हे लए जो, धान दै छी, जो बोरामे लए जो। हाँ। आ ओहि दक्षिण बरिया घरमे धान हेतै, बुझली? हमरा ई लड़िया चरिया के से कम ने डाँड़ दुखैया। जो एक बोरिया धान कसि ले ओहि खादवला बोरियामे कि कतेक मे हेतौ। हाँ। आ जो 2 किलो मासु कीन लिहे। हाँ। आ अपने घर लए जिया, हमरा आरके नहि खेबै। ठीक है। हाँ, आना का बोलबी तब ने बुढ़िया। हाँ, हाँ। तोर खेत से दिन एबौ। हाँ। तब चल, कहि देखा दे दे। तनी सुन ने कनिया, तऽ ई धानो तानो कुटाइ ले छै, बुझलिही? तऽ आबि कऽ कुटा दिहे, कनि फटकियो बना दिहे। है भेलै ने भेलै, काल्हि के रौ एबौ तऽ भैया। केकर बोनि देबौ ने? मुँह कथी ले विधुआइ छी रा दुनू काल्हि के प्राणी? एबौ, काल्हि के एबौ काकी। हाँ, हाँ काल्हि तऽ ले जो जो तो ओहि चल घर- देखा दे धान कतऽ ओ होतौ। ढेरिया ले छौ ओहि घर है मे। चल न, चल न, चल। ओ ई दुनू प्राणी जे छै, जे कहै छै से लै नहि छै, ताले छोड़ै नहि छै। आ हमहूँ कथी करबै? असगरुआ छियै, नहि राखबै फका ललाके खिया पियाके तऽ ओसभ एतै नहि एतै, ताहि दुआरे कहलियै जो एक बोरा धान एने लए लेलकै, जो अपन लाबि कऽ अपने घर लए जेतै। जाइ छियै हमहूँ आब ओसरा बिछरा दै लए छै माल जालके, कथी करबै?